नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटेक स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आज हनुमान जयंती संगे जनकपुर धाम दिवस मनाओल गेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में श्री हनुमान जयंती एवं जनकपुर धाम धाम दिवस मनाओल गेल अछि। गौ संरक्षण मंच नेपाल के आयोजना में जनकपुर धाम स्थित राम युवा कमिटी के प्रांगण में हनुमान जयंती एवं जनकपुर धाम धाम दिवस मनाओल गेल अछि। कार्यक्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह विगत में जनकपुर धाम में तैयार भेल शहीद गेट आ महावीर ध्वजा के निर्माण विचार गौ संरक्षण मंच नेपाल के केंद्रीय अध्यक्ष जगदीश महासेठ से अपना के भेटल जिक्र केने छनि। मेयर शाह जनकपुर के जनकपुर धाम बनाबऽ सेहो महासेठ के अहम भूमिका रहल उल्लेख केने छथि। जो संहिता आयल, संहिता के बाद प्रथम निर्वाचन 74 में भेलै और ओहिमे एकटा ऑप्शन देल गेल रहै जे स्थान के संशोधन करऽके, तय करऽके, तहिना नामके संशोधन करऽके, परिवर्तन करऽके एकटा अवसर रहि गेलै। संवैधानिक व्यवस्था रहै आ ओहो व्यवस्था 6 महीना तक रहै। और वो अवसर के हमसब फायदा उठेलियै। निर्वाचन के बाद तुरंत पहिलका दिन के जे बैठक भेल तही दिन तो प्रथम निर्णय हमसब केलियै जे जनकपुर उप महानगरपालिका के नाम संशोधन कर कऽ आ जनकपुर धाम उप महानगरपालिका कयल जाय। आ संगे संगे दोसर निर्णय केने रहियै जनकपुर धाम उप महानगरपालिका के परिसर में किछु वार्ड के वार्ड कार्यालय अथवा केंद्रीय कार्यालय में आइ काल्हि आदमी सब अपन जन्मदिन धूमधाम के साथ मनाबि रहल अछि, तहिना सब कोइ मिलकऽ हनुमान जयंती मनाउ कार्यक्रम में उपस्थित वक्ता सबके कहब छल। नेपाल में शनिदिन थप 9 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1986 टा पीसीआर परीक्षण में 6 गोटे आ 2059 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 3 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। शनिदिन सेहो कोरोना संक्रमण के कारण किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी करौने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 44 गोटे संक्रमित नीक होइत नेपाल में अखन धरि 9,66,303 संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 400 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग के प्रमुख आयुक्त दिनेश कुमार थपलिया स्थानीय तह के निर्वाचन आब रुकल त देश में बड़का दुर्घटना हैत जिक्र केने छनि। शनिदिन जनकपुर धाम में स्थानीय तह निर्वाचन 2079 मीडिया अभिमुखीकरण कार्यक्रम में प्रमुख आयुक्त थपलिया निर्वाचन के मिति तय क निर्वाचन के गंतव्य तोकल छेप्या सत्र प्रक्षेपण भ चुकल एहन में आब कोनो तरीका से ऊपर नीचा एम्हर ओम्हर वा अन्य कोनो तरीका से सारल गेल त देश में बड़का संकट आबि सकैत अछि, जे लोकतंत्र के निमित्त अत्यंत अप्रिय विषय सेहो होब सक। संगे एहि के कारण निर्वाचन से नहि डराय आवश्यकता देखल गेल अछि। प्रमुख आयुक्त थपलिया निर्वाचन के क्रम भंग कर अवस्था नहि रहल जिक्र क क निर्वाचन स्वच्छ, स्वतंत्र आ निष्पक्ष ढंग से हाइत जिक्र केलनि। ओ एहिसँ संग संगे एहि वर्ष प्रतिनिधि सभा, प्रदेश सभा, राष्ट्रपति आ उपराष्ट्रपति के निर्वाचन समेत संपन्न करब दावी केने छनि। निर्वाचन के लोकतंत्र के सबसँ बड़का गहना रहल जिक्र क प्रमुख आयुक्त थपलिया कहलनि, निर्वाचन के लोकतंत्र के प्राण कहल जाइत अछि आ निर्वाचन के संदर्भ में लोकतंत्र सबसँ बेसी प्रिय आ सम्मानित शब्द सेहो अइ। मुदा निर्वाचन के कतेक माहौल तैयार भ रहल समय कतौ कतौ सँ निर्वाचन प्रति संशय उत्पन्न होब प्रकारक अभिव्यक्ति आबि रहल ई दुखद सेहो अछि, हुनकर तर्क छल। यो तथ्य नै फरक भयो भने त्यो समाचार विचार सुन्ने मान्छेले के सोच्दो हो, कसरी त्यो चाहिँ क्लियर हुँदो हो, अथवा कुनै पनि श्रोता वा पाठकले यो समाचार हेर्दाखेरि कस्तो खाले त्यो समाचार दिने, कस्तो खाले पत्रिका, कस्तो खाले रेडियो रहेछ भनेर त्यसको पक्षधरता बुझेर समाचारको विषयमा धारणा बनाउने हो कि भन्ने जस्तो स्थिति सिर्जना हुने गरेको छ। 5 वर्ष अगाडि 5 वर्षदेखि अहिले अब चाहिँ धेरै समय बितिराखे राखेको छ, सकेको छ। आज पनि मेरो मनमा यो क्वेसन जीवन्त छ। म यसको सही जवाफ नपाइकन यो पल्टको मेरो जुनी बित्ने हो कि भन्ने खतरा महसुस गरिरहेको छु। मैले तपाईहरुसँग विनम्रतापूर्वक अनुरोध गर्न चाहेको कुरा के हो भने कम्तीमा पनि अब यो करिब करिब 30, 35, 40 दिनको समय निर्वाचनसँग जोडिएको विषयमा तपाईहरुले सूचना दिँदा, समाचार दिँदा म जस्तो दिग्भ्रमित हुनुपर्ने अवस्था सिर्जना नगरी जसले जुन माध्यमबाट जे पढे पनि एउटै अर्थ लाग्ने गरी समाचार दिन मिल्छ कि मिल्दैन, यो प्रश्न हो तपाईहरुको। थपलिया निर्वाचन आचार संहिता के सामान्य नै ठान जिकिर क अई के उल्लंघन कयल गेल त कार्यवाही होब आ किछ संग स्पष्टीकरण समेत पूछल जाइत जिक्र केने छनि। ओ निर्वाचन आचार संहिता देखल गेल हरेक स्थानीय तह में संयंत्र बनाब जिक्र केलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के सर्लाही में 1 से 1 किलो के माला लगाकर स्वागत कयल गेल अछि। सर्लाही के मलंगवा में आयोजित विशाल जनसभा एवं पार्टी प्रवेश कार्यक्रम के संबोधन करे लेल वतह पहुंचल हुनका एमाले जिला कमिटी सर्लाही 1 से 1 किलो के माला लगाकर स्वागत केलक अछि। कार्यक्रम में एमाले के सचिव रघुवीर महासेठ, केंद्रीय नेता प्रभु शाह, सुमन प्याकुरेले, हरि उप्रेती लगायत के नेता सब सहभागी देखल गेल छनि। सर्लाही के सदरमुकाम मलंगवा स्थित कवर्ड हॉल परिसर में आयोजना कयल गेल कार्यक्रम में हजारों के सहभागिता देखल गेल छल। नेकपा माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य केशव ढुंगाना आ राजपा पार्टी से निर्वाचित कबिलासी गाउँपालिका के प्रमुख कौशल यादव एमाले प्रवेश केने छनि। संगे जनता समाजवादी माओवादी लगायत के दल त्याग क एमाले प्रवेश केने छनि। एमाले अध्यक्ष ओली नवप्रवेशी सबके माला आ खादा लगाकर स्वागत केने छथि। बैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन में नेपाली कांग्रेस जनकपुर धाम नगर समिति तालमेल नहि करब पक्ष में रहल अछि। केंद्र में तालमेल कर निर्णय भेलो पर एतह तालमेल नहि करब नगर समिति जानकारी देने अछि। स्थानीय तह के निर्वाचन में असगर चुनाव लड़ तैयारी कर रहल उप महानगरपालिका के समिति जानकारी देने अछि। 2074 साल के निर्वाचन में एतह तत्कालीन राष्ट्रीय जनता पार्टी राजपा से लाल किशोर शाह 21,903 मत आनि कऽ निर्वाचित भेल छलनि। शाह के निकटम प्रतिद्वंदी नेपाली कांग्रेस के उम्मीदवार मनोज शाह 11,164 मत प्राप्त केने छलनि। नगर सभापति मनोज शाह उप महानगरपालिका के 25टा वार्ड से सेहो गठबंधन नहि कयल जाय ऊपर जोर देने छनि। ओ ग्रास रूट के मैंडेट के मान कऽ हमसब आगा बढ़ब शाह कहलनि। नगर कार्य समिति के पदाधिकारी बैसार से सेहो एक गोटे के नाम मात्र प्रस्ताव कर निर्णय कयल गेल हुनकर कहब छल। महोत्तरी के मनरा सिसवा नगरपालिका में नेकपा एमाले से मेयर पद में 3 गोटे के नाम सिफारिश कयल गेल अछि। राजेंद्र शाह, कुंदन कुमार झा आ विनोद शाह के नाम सिफारिश कयल गेल अछि। किछु दिन पहिने बैसल मनरा सिसवा एमाले नगर कमिटी के बैसार से 3 गोटे के नाम मेयर पद के उम्मीदवार के लेल सिफारिश कयल गेल अछि। सिफारिश भेल मध्य युवा नेता झा टिकट पैत संभावना सेहो प्रबल रहल जानकारी देल गेल अछि। महोत्तरी के मनरा सिसवा नगरपालिका 3 स्थित वन में शुक्र के राति एक गोटे महिला के लाश भेटल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट के अनुसार शमसी गाउँपालिका 5 पोखर भिंडा रहनिहार सोगारथ शाह के 59 वर्षक पत्नी जिप्सी देवी शुक्र के राति करीब 10 बजे दिस लाश भेटल जानकारी देने छनि। ओ करीब साँझ 5 बजे घास काटा लेल वन में गेल छलनि, मुदा अबेर राति धरि नहि घुरलाक बाद खोज तलाश कयल गेल समय वन में मृत अवस्था में भेटल छनि। राति 10 बजे पोखरभिंडा स्थित प्रहरी चौकी के खबर कयल गेल संगे घटनास्थल पहुंचल प्रहरी टोली जांच बुझ कऽ हुनकर शरीर में कोनो चोटपटक नहि देखल गेल जानकारी देलक अछि। स्थानीय तथा परिवार के अनुसार मृत्यु सर्पदंश वा उच्च संगे अल्प रक्त संचार के कारण भेल होब सकबाक अनुमान सेहो केने अछि। प्रहरी एहि संबंध में अनुसंधान के काज आगा बढ़ेने जानकारी देलनि। बारा जिला स्थित सशस्त्र प्रहरी के गश्ती टोली चांदी गढ़ गहना आ मोटरसाइकिल सहित एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेने अछि। स्थानीय पचरौता नगरपालिका 6 पकडिया स्थित भारत से नेपाल दिस मोटरसाइकिल में आबि रहल भारतीय नागरिक के चेक जांच कयल गेल क्रम में नियंत्रण में लेल गेल छल। नियंत्रण में रहल भारत के बिहार मोतिहारी जिला झांझरा पंचायत 3 बडहरवा के 28 वर्षक शैलेश शाह रहल अछि। हुनकर संग में से 1 किलो 200 ग्राम चांदी के गहना आ BR 05 AB 1166 number के मोटरसाइकिल बरामद केने सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश के प्रमुख तथा छिन्नमस्ता वाहिनी के DIG Ganesh ठाडा मगर जानकारी देने छनि। सप्तरी जिला में भेल आगिलगी में पड़ि कऽ एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। शुक्र के राति जिला के बोदे बरसाई नगरपालिका 10 में आगिलगी भेला से शत्रुघ्न यादव के 5 वर्षक बेटा शैलेश यादव के वएह में जरि कऽ मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देने अछि। बोदे बरसाई 10 अमरैया टोल के शत्रुघ्न यादव, मिंटू यादव आ ओम यादव तीनू गोटे भाई के संगेल में रहल कच्ची घर में आगिलगी भेला से बालक के जरि कऽ मृत्यु भेल जी प्रकाश सप्तरी के सूचना अधिकारी माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। संगे आगिलगी में पड़ल 16 लाख से बेसी के क्षति भेल अछि। तीनू भाई के संगेल में रहल घर में आगिलगी भेला से 12 लाख बराबर के आ रघुनंदन यादव के घर में आगि लागल से 4 लाख बराबर के क्षति भेल प्रहरी जानकारी देने छनि। व्याह स्थान में जागेश्वर यादव के पक्की घर के एकटा खिड़की में आगिलगी भेला से 20,000 बराबर के क्षति सेहो भेल अछि। आगि के स्थानीय नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के सहयोग में 1 घंटा लगाकर नियंत्रण में लेल गेल छल। परसा जिला में प्रहरी 6 वर्षक बालिका के करनी केने आरोप में एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। बलात्कार केने आरोप में वीरगंज महानगरपालिका 16 के 55 वर्षक पलट चौधरी के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय परसा जानकारी देने अछि। शनि के दोपहर करीब 1 बजे 6 वर्षक बालिका खेल आयल समय अपने रहैत आयल कोठली भीतर ल जाकर जबरदस्ती करनी केने आरोप में जाहेरी पश्चात चौधरी के नियंत्रण में लेल गेल अछि। शुक्रदिन प्रहरी में जाहेरी पड़लाक बाद चौधरी के घरे से नियंत्रण में लेने प्रहरी जानकारी देने छनि। नियंत्रण में रहल चौधरी ऊपर जबरदस्ती करनी संबंध कसूर में अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। नेपाल के अंतर्राष्ट्रीय विमानस्थल जेठ 15 गते से 24 घंटा संचालन में आबऽ लागल अछि। बढ़ैत गेल हवाई उड़ान चाप व्यवस्थापन के लेल नियम के नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के 24 घंटा संचालन कर तैयारी केने अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल DIA सहित गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल आ निर्माणाधीन पोखरा क्षेत्रीय अंतर्राष्ट्रीय विमानस्थल सेहो आब से 24 घंटा संचालन होबऽ प्राधिकरण जानकारी देने अछि। प्राधिकरण के महानिर्देशक इंजीनियर प्रदीप अधिकारी जेठ 15 गते गणतंत्र दिवस के अवसर में TIA के 24 घंटा संचालन कर लागल जानकारी देने छनि। कोविड महामारी बाद बढ़ैत हवाई चाप के व्यवस्थापन कर लेल काठमांडू के विमानस्थल के 24 घंटा संचालन कर निर्णय भेल हुनकर कहब छल। कोविड बाद अंतर्राष्ट्रीय विमानस्थल आ आंतरिक विमानस्थल में उड़ान चाप बढ़ल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। यूक्रेन के राजधानी शहर कीव आसपास 900 सर्वसाधारण के लाश भेटल अछि। रूसी सेना कीव से घुरल 1 हफ्ता के बाद कीव क्षेत्र के प्रहरी प्रमुख एहि संख्या में सर्वसाधारण के लाश भेटल दावी केने छनि। यूक्रेनी पक्ष के कहब के स्वतंत्र पुष्टि होब अखन बाकी सेहो रहल अछि। रूस अपन आक्रमण पूर्वी यूक्रेन में केंद्रित केने जानकारी देने अछि। पूर्वी यूक्रेन में हमला तीव्र कयल गेल संगे लुहांस्क आ तेनेत्स्क खाली कर सरकार सर्वसाधारण के अनुरोध केने छनि। 24 फरवरी में रूस यूक्रेन में हमला केने बाद लाखों सर्वसाधारण अपन देश छोड़ि कऽ विभिन्न देश में जाकऽ शरण लेने छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।